जय मिथिला। हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब दरभंगा के मिर्जापुर स्थित ओमेगा स्टडी सेंटर में छी और 11 तारीख का ओमेगा संस्थान द्वारा जे एकटा OTSC कहि कऽ एग्जाम निकालल गेलै, जाहिमे ओ सब मिथिला क्षेत्र के जे मेधावी छात्र छात्रा सब छथि, हुनका सबके खोजि कऽ आनै छथि, जिनका डॉक्टर वा इंजीनियर बना कऽ अलग अलग जगह पर भेजै छथि। तऽ ताहि एग्जाममे लगातार हर साल हमसब देख रहल छी जे स्टूडेंटके बढ़ोतरी भऽ रहल छै। हर साल स्टूडेंट, नंबर ऑफ स्टूडेंट्स बढ़ि रहल छथिन आओर लोक एहिमे बहुत ज्यादा इंटरेस्ट लऽ रहल छथि, किएक तऽ प्रतिभा छै आओर कतहु अगर आर्थिक जे बन्धन आबै छलै, ओहियोसँ एतऽ बहुत रास चीजके समाधान निकलै छै। तऽ जे संस्थानके डायरेक्टर छथि, फाउंडर सुमन कुमार ठाकुर हमरा सङ्गे छथि। हुनकासँ बात करब आओर जानब जे सबसँ पहिले तऽ सर, जे ई OTSC छै, एहि लेल तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे एहि तरहक एग्जामके ऑर्गेनाइज केनाइ अपना दिमागमे एलै आओर अपने जे छै एकरा सफलतापूर्वक हर साल कऽ रहल छियै। तऽ ई 11 तारीखके होमयवला छै, तऽ कतेक छात्र एहिमे रजिस्ट्रेशन करेलखिन? OTSC 2024के जहाँ तक बात छै, तऽ सबसँ पहिले तऽ मिथिलावासीके हम धन्यवाद देबनि जे हुनके सहयोगसँ आओर हुनके विश्वाससँ ई 10म वर्ष हमसब एहि एग्जामके आयोजन कऽ रहल छी। आओर 11 फरवरी 2024 रविवारके दिन होयवला एहि OTSC 2024के एग्जाममे हमर सबके लक्ष्य छै जे ओहि दिन हमसब 3000सँ ज्यादे बच्चाके एक साथ अपियर नहि कऽ सकै छियै। आओर अखन धरि लगभग 2600 प्लस हमरा सबके पास रजिस्ट्रेशन फॉर्म आबि गेल छै। तऽ ओहि दिन हमसब डिफरेंट पालीमे, अखन तक तऽ दू पालीके निर्णय छै, आओर देख लै छियै कि केना अरेंजमेंट होइ छै। तऽ ओहि दिन हमसब मैक्सिमम 3000 बच्चाके ही अपियर कऽ सकै छियै आओर हमरा उम्मीद अइ जे ओहिसँ ज्यादा बच्चा ऑलरेडी रजिस्टर्ड हेथिन। जिनका शेष आओर जे बच्चा होथिन, हुनका लेल हमसब आगू देखबै। तऽ ओहि दिनके लक्ष्य हमर सबके 3000के। चूँकि पिछला साल भी 2500 प्लस हमरा सबके ओतऽ एक दिनमे बच्चा अपियर भेल रहथिन, तऽ 11 फरवरीके लगभग हमरा उम्मीद अइ जे 3000 3200के बीचमे हमरा सबके ओतऽ बच्चा अपियर हेतै। ई शिफ्टके टाइमिंग की रहतै? कते बजेसँ? अगर दू शिफ्टमे अहाँ सब लऽ रहल छियै, तऽ कोन कोन टाइम छै एग्जामके? जी, फर्स्ट तऽ छै जे एग्जाम स्टार्ट हेतै 10:30मे, 10 बाजि कऽ 30 मिनट पर सुबहमे। लेकिन बच्चाके प्रवेशके जे टाइम छै, रिपोर्टिंग टाइम छै 9:30। 9:30 बजेसँ बच्चाके रिपोर्टिंग टाइम छै। साथमे बच्चाके आओर किछु नहि लाबऽके छै। हुनकर जे हॉल टिकट छनि, एडमिट कार्ड जिनका कहै छियै, आओर एकटा जे बॉल पेन छै, बॉल पेन आओर एडमिट कार्डके अलावा बच्चा ओहि दिन नहि साइकिल लाबि सकै छथिन, नहि बाइक लाबि सकै छथिन। आओर हुनका साथ कैलकुलेटर, कोनो इलेक्ट्रॉनिक गैजेट, मोबाइल, एहन कोनो चीज हुनका लेनाइ निषेध छै एतऽ। आओर चूँकि काफी भीड़ रहै छै ओहि दिन, तैँ हुनका सबके हमसब आग्रह करै छियनि सब अभिभावकके जे ओसब अपना संरक्षणमे बच्चाके एतऽ पहुँचबथिन आ बच्चा अपन साइकिल, अपन स्कूटी, अपन बाइकसँ नहि आबथि, चूँकि एतऽ किछु परेशानी भऽ जाइ छै ओहि भीड़मे। आओर अपन हॉल टिकट आओर बॉल पेनके साथ बच्चाके आबऽके छै। आओर एतऽ एक घण्टाके रिपोर्टिंग टाइम छै। तकरा बाद 10:30सँ ओ एग्जाम स्टार्ट होतै। सेम एहि सब नियम कानूनके ध्यानमे रखैत सेकेण्ड पाली हमसब 1:30 बजेसँ रखै छियै आओर 12:30सँ ओकर रिपोर्टिंग टाइम छै। तऽ ई दूटा शेड्यूलके अखन तकके इएह प्रोग्राम छै। आओर 11 तारीखके बाद जे स्टूडेंट सब बचि जेथिन, भऽ सकै छै ओहि दिन जिनका सबके एग्जाम नहि लेल भेल अहाँ सब बुते, या फेर बहुत रास स्टूडेंट छथिन, तऽ ई दोसरो दिन जा सकै छै, तऽ ओ डे फेर कहिया हेतै? मैक्सिमम चांस, मैक्सिमम जे प्रोबेबिलिटी छै, ओ नेक्स्ट संडे 11के बाद जे अबै छै, 18के। ओना एकटा ओहिमे दिक परेशानी ई छै जे हमरा पास मात्र 450 सीट छै आओर 3000 3500 बच्चाके अपियर भेलाके बाद फेरसँ ई एग्जामके हमसब रीऑर्गेनाइज करबै, तऽ ई डिसीजन हमसब अखन नहि लऽ रहल छियै। जँ हमसब OTSC के फेरसँ मतलब री अगर डेट दऽ रहल छियै, तऽ ओ मोस्ट प्रोबेबली 18 फरवरीके होतै। लेकिन ई 11 फरवरीवला जे एग्जाम छै, मूलतः OTSC 2024के परीक्षा इएह छै। आओर तैँ अहाँके माध्यमसँ भी हम सब गोटा एहन सब अभिभावकसँ आग्रह करै छियनि जे ओहि दिन अपन बच्चाके लाबथि आओर 11के OTSC मे पार्टिसिपेट करा कऽ बच्चाके जे स्कॉलरशिप छै, गिफ्ट छै, एहि सबके लाभ लैत। आओर मूलतः जे IIT आओर मेडिकलके दिमागमे रखने छथि जे भी बच्चा, एहन सब अभिभावक अपना बच्चाके लाबथि जिनका अपना बच्चाके इंजीनियरिंग आओर मेडिकलमे एडमिशन देबाबऽके छनि। चूँकि ओमेगाके मूलतः उद्देश्य इएह छै जे हमसब OTSC के थ्रू सेलेक्ट कऽ कऽ आओर बच्चाके हुनका भविष्यमे IIT आओर मेडिकलके तरफ भेजी आओर ओहिके लेल हमसभ हुनका सङ्गे काज करै छी। तऽ सुनलहुँ अहाँसभ, आओर सबसँ पहिले तऽ जतेक भी स्टूडेंट 11 तारीखके एग्जाम दै लए आयब तिनका सबके अग्रिम शुभकामना, जे सब जे अपन टैलेंट लऽ कऽ एतऽ आबि रहल छी से सफलतापूर्वक जे छै से एतऽ एडमिशन अहाँ सबके हुए आओर आगू इंजीनियर आओर डॉक्टर बनऽ लए भविष्यमे अहाँ सब तैयार होइ। तऽ बनल रहू मिथिला मिरर सङ्ग और फिर अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, दरभंगा। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।